नमस्कार, हम बौआकार, अहाँ सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी और अखन अहाँ सबके हम स्वागत कऽ रहल छी वाचस्पति नगर रेलवे स्टेशनसँ। वाचस्पति नगर रेलवे स्टेशन अंधराठाढ़ी मुख्यालय में रेलवे स्टेशन अछि, जाहिके नाम वाचस्पति नगर रेलवे स्टेशन पड़ै छै। वाचस्पति नगर रेलवे स्टेशन झंझारपुर लौखा रेलखंड पर अछि और एहि स्टेशन के नाम वाचस्पति नगर रेलवे स्टेशन अछि। स्वर्गीय ललित बाबू के यथा प्रयाससँ 1974 में रेल ट्रैक बननाइ शुरू भऽ गेलै और किछु दिनके बाद ट्रेन चलनाइ सेहो शुरू भऽ गेलै। 41 वर्ष तक एहिपर ट्रेन चलैत रहलै। लोकमे खूब हर्ष आओर उल्लासके सङ्ग लोक यात्रा करै छलथि। मगर 2017 मे एहिठमन जे छै बड़ी लाइनके ट्रेन चलतै, एहिके लेल जे छै छोटी लाइनके ट्रेन बन्द भऽ गेलै आ लोकमे फेर एक बेर उत्साह आओर हर्ष भेलै जे एहिठमन आब बड़ी लाइनके ट्रेन चलतै आ लोकके यात्रा जे आओर सुगम भऽ जेतै। मगर जे एतऽ दैनिक व्यवसाय करै छलथि, चाहे पानके दोकान, नाश्ता या रिक्शा टेम्पू चालक जे छलथि, हुनका हुनका अपना आपमे दुखी भऽ गेलथि कि एक साल धरि केना जीवन यापन हेतै। मगर फेर ओ अपन जीवन यापनके लेल किछु नया नया व्यवसाय शुरू केलथि आओर फेर अपन करऽ लगलथि। मगर 4 साल बीत गेलै, अखन तक एहि रेलवे स्टेशनके जँ बात करी तऽ एहिठमन अखन तक नहि पटरी बैसलैए, नहि रेलवे भवन जे छै बनिकऽ तैयार भेलैए आओर बात करी तऽ नहि प्लेटफॉर्म बनि पेलैए। अहाँ सब देख सकै छियै, इएह स्थितिमे अखन रेलवे स्टेशन छै। तऽ इएहके सङ्ग हम अहाँके पुरान जे रेलवे स्टेशन छलै ओहो देखायब कि ओ स्टेशन केहन छलै आ नवमे की की बनलैए, की की नहि बनलैए, ओहो देखायब। मगर ओहिसँ पहिने एकटा अहाँ सबसँ आग्रह, जे केओ हमर फेसबुक पेजपर ई देखैत हैब हुनकासँ आग्रह जे हमर फेसबुक पेजके लाइक कऽ देबै। सङ्गे जे केओ हमर यूट्यूब चैनलपर देखैब तऽ हुनकासँ आग्रह कि हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, सङ्गे घण्टीके निशान दबा देबै। तऽ हम चलू पहिने हमसब जे पुरान स्टेशन छलै ओ देखै छी आ ताहिके बाद फेर हमसब नया स्टेशनपर आयब जे की की काज भेलै। तऽ देखियौ, पुरान रेलवे स्टेशन जहन छोटी लाइन चलै छलै 1974मे आ ओहि समयमे रेल स्टेशन बनलै, तऽ ई ओ रेलवे स्टेशन छियै। ई ओहिके मुख्य द्वार छियै, मने एंट्री छै। एहि दऽ कऽ लोक एंट्री करै छथि आ एंट्री केलाके बाद एहिठमन टिकट ई काउंटर जे देखाइए, टिकट काउंटर छै, जे खिड़की कनि कनि भूर देखाइए। एहिठमन लोक टिकट देख लै छलथि। ऊपरमे जे अहाँके लिखल देखाइए, ओहिमे ट्रेनके नाम, ट्रेनके टाइम, टिकट के दाम सेहो लिखल छलै। ताहिके बाद एहिठमन ई प्लेटफॉर्म भऽ जाइ छै। प्लेटफॉर्मपर अपन लोक जहन ट्रेन आबै छलै अबै छलथि। एहि कात जे अहाँ ई घर देख रहल छियै, ई जे छै स्टेशन मास्टरके घर होइ छलै, एहिठमन रहै छलथि। ई प्लेटफॉर्म छै। एहि प्लेटफॉर्मपर अहाँ सब देख सकै छियै, आगाँ जे ई होइए, ई जे दोकान देखा रहल अछि, ई जे छै दुकान छलै जाहिमे चाय नाश्ता सब होइ छलै। आ जहन ई भोरके ट्रेन आबै छलै 6 बजे, तऽ एहिठमन जे छै बहुत एहिठमन भीड़ रहै छलै स्टेशनपर। कहियो तऽ लाइनमे लागिकऽ लोकके ट्रेन मने चाय पीबऽ पड़ै छलै। मगर सबटा चीज आब एहिठामसँ खतम भऽ गेलै। फेर नया तरहसँ ई बनि रहल छै, नया तरहसँ सब किछु भऽ रहल छै। ई देख लियौ, ई नया स्टेशन बनि रहल छै बड़ी लाइनके, जाहिके कंस्ट्रक्शनके काज एखन तक चालू छै। देख लियौ कतेक एहिपर काज भेल यऽ। जो कही तऽ ई बहुत पैघ प्लेटफॉर्म छै आ सिर्फ एहिपर माटि एखन तक बिछायल गेल यऽ, एहिसँ बेसी काज नहि भेल छै। आर कंस्ट्रक्शनके काज जे छै शुरू छै, मने भऽ रहल भेल छै, बन्द होइ छै, चालू होइ छै, से भऽ रहल छै। जो एहि कात अहाँके बात करी तऽ एहि कात जे छै बालू, सीमेंट, गिट्टी, ई सब बालू गिट्टी राखल छै, सीमेंट नहि छै, बालू गिट्टी सिर्फ राखल छै। आओर एहि साइडके आओर चलू, आब चलै छी एहि साइड। एहि साइड देखियौ, ई जे छै एंट्री बनतै, जे एहि दऽ कऽ लोक इस प्लेटफॉर्म पर उतरता तऽ बाहर निकलता। ओहि साइड जे अहाँके देखा रहल छै, ओहि साइडसँ लोक एता, मने एंट्री एग्जिट गेट ई बनतै। ई जे छै भवन जे छै ओ मने बननाइ कंस्ट्रक्शन इहोमे चालू छै, मने बननाइ चालू छै, एखन तक इहो काज पूरा नहि भेलैए। जो पटरीके बात करी तऽ पटरी एखन तक बिछेलेबे नहि केलियै। देख सकै छी अहाँ, एहि साइड पटरी बैसै छलै, एखन तक पटरी नहि बैसलैए आ नहि ओहिके काज हमरा बुझाइए जे पूरा मने तैयार भेलैए जे पटरी बैसैके सम्भावना छै, एखन तक सेहो नहि देखा रहल छै। मगर काज छै, ओ बहुत जल्दी भइयो सकै छै, लेटो लागि सकै छै, मगर एखन जे स्थिति छै ओ अहाँ देख लियौ। ई छै स्थिति। आओर एहिठाम कंस्ट्रक्शनके काज छलै। ई प्लेटफॉर्म रहतै, जे बहुत पहिने स्टेशन सब पैघ प्लेटफॉर्म छै। चलू हमसब बाहर चलै छी आ बाहर देखै छी केना छै। तऽ हमसब बाहर एलहुँ आ देख लियौ ई दूगो खिड़की एना जे देखा जाय एंट्री एग्जिट गेट रहतै। जे केओ एता गाम घर से तऽ ओ गाम से जे एता से एहिठाम से एंट्री करता और बाहर अंदर जेता। और ई जे छै ई पार्किंग के जगह हमरा हिसाब से हेबाक चाही। एना हम पता करब ताहि के बाद करब। अखन तक मे देख के जे लगे छै एमे माटि भरायल छै पार्किंग के लेल जे छै ई निक जगह रहते। एकटा एता गाछ छै दूगो जे गाछ बहुत पैघ छै। ई अपना आप में गर्मी के महीना में ठंडा एठमन बहुत महसूस करते और ए गाछ के नीचा में जे छै सेहो दुकान सब छै। आ ओ पहिनेयो जहन छोटी लाइन छले तहनो ओ ट्रेन छले बंद भेले तैयो ओ ट्रेन मने दुकान सब छै ये आ बड़ी लाइन जहन रहते तहनो रहते। ते इहा के संग हम बौआ का मिथिला समाचार टीवी।